माय हे भगवान, हम कहै छलियै करेंट के मलकिनी बनब, करेंटो के मलकिनी नहि बनली, 52 बीघा के मलकिनी नहि बनली, पेट्रोल पंप नहि भेटल, हम कतौ के ने रहि गेली। आ पैसा छूटि गेलो, पैसो के कही ना। नौटंकी के मलकिनी बनलै, नौटंकी के। जे जे काम घर में पड़ल चुपचाप जाके आप कर जा। बर्तन पड़ल धोगो जाओ। हमसे नहीं होगा। है तो से नहीं होगा। हिंदी बजाई। कनिया हिंदी फेर नहीं हिंदी इंग्लिश झाड़ा लगल। बहुत थोड़ा माफ कर दो। ए देखै छी उठ सकै है, खाइत खाइत है मोट भऽ गेल, दिमागो मोट भऽ गेल, कोनो काम करते से होतै नहीं। छोटकी भौजी ई कथी है? आँय कैसे? बाप रे, यहाँ सन मगर कोढ़िनिया हम आइ तक नहीं देखलिए। आँय काम करै छी हाँ, अहाँके खाय ला के दे तऽ कथी ला करै छी? आँय कथी करै छी? जाइ छी। कथी करै छी? आँय दिमाग खाओ, काम करते से हेतै नी, खा खा के भैंसी भेल जाइ है घर में, मुँह तोड़ि देबो। चल तार तऽ बस ने, चल चल। गोर लागि छी भौजी, छोड़ दे। खा खा के ये चतरल जाइ है, बाप के तऽ दिया तऽ नहीं पा रही हो। जाइ छी काम करऽ। कोन काम है? जाले नहीं एकरा मार लगती ताले नहीं सुधरती। हाँ। दीदी ठीक बा, धो दियो एकरा बढ़िया नहीं। नहीं आई भौजी। मार। अरे गोर लागि छी। my God भौजी। आय आरो कथी बुझै छी तू? घर में एते काम पड़ल है, आके देखाय नहीं हमरा। कुत्ती नहीं त एकरो एकरा मतार जका दशा कर पड़तै, एकरो एक दिना सटा दियो करेंट में, अकरो सटबऽ पड़तै, अकरो एकरा पोखरी में जाके डुबेबै। कुत्ती नहीं त जो। बाप रे, मतारे जका एकरो घमंडा भऽ गेलै कनिया, तो बच्चा ही के कर बिखधर के। हाँ चल चल। छूटल काम है, एको गो काम नहीं कर करै छलियै, कहाँ से मलकिनी आ कहाँ भऽ गेली आब नौकरानी। जे ओ करेंट देने छल सेहो चलि गेल। कथी भेलो बेटी? भौजी मारलक। बौआ के की कहै छै? आब हमर तोहर जिंदगी नरक भऽ गेलो गे बेटी, गे बेटी। सोचने रहियो पेट्रोलो पंप से तोहर जिंदगी बीततौ, नहीं 52 बीघा रहलो, नहीं पेट्रोल पंप रहलो, आब की करबे बेटी? हाँ एना कर, जाबत काल तक रहबे कागज तऽ तोरा बुते लथिया चोरायल नहि भेल, हमरा ओहि चक्करमे करेंट लागल। एना कर, तू अपना ससुरा चल। केना जे बताउ तऽ सबसे झगड़ा कऽ के आयल। चल न, हम जाकऽ मिला देबऽ आ तोरे ससुरामे 10 दिन रह, मन शांत होत तब आबि कऽ ई टिरिंग फिशिंग करब। गोर लग चुमाय, जल्दी चल, हमरा बुते आब मार नहीं केस ठीक बर्दाश्त कर। होता। केस ठीक कर, केस ठीक कर, चुप्पे चापे प्यार बाहर कऽ निकलि जो भैया से। चल या, ये नहीं जा। भौजी सबके देखै छी पियाज सोहै, चुप्पे चापे जो आ किछु बात कही, कही कि भौजी हम नहि रहबै, हमरा ससुराके याद अबैया, हम माय दुनू आदमी जाए, हमर रंग चोरा कऽ कहिए हैं। डर लगिया। डर के बात कथी? तू जो न, तो जो न, मोटा छोड़ि देबही, ओते नुआ फटा छोड़ि देबही। आँय कथू नहि भेटलो, नहि ढौआ भेटलो, नहि जमीन भेटलो, नहि पेट्रोल पंप भेटलो। ओहि लग जाय में बड़ डर लगी। हिम्मत कऽ कऽ जो, हिम्मत कऽ कऽ जो, जो हम छी वही के हमरो दशा तऽ ओहने है के। देखै छियै कथी कही। कते गर्मी लगे पुपू। हटके तऽ छियै, चिंता कैला करै छी? रे प्याज कते लोग। कथी भेलै? ढाई लेलो, की भेलै? कहली हम अपन ससुराल जाइ छी, बैग दऽ दियौ। कथी बजली? ससुरा बड़ याद अबी भैया के। घर वाला के याद अबै हौ? हैं देखै छी लाठी मुँह में उड़ाइत हम देब बुझली जाय दह ना जाय। अहू के जाय के मन अहू के नहीं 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 के कहलकै ये हम केना जाय बेटी के बात से नहीं हम केना जाय चुपचाप घर में रह बुझली एनहर ओनहर कैली त सीधा टांगे छकैर देबो गोर लगे छी बाबूजी जा जो ना बड़े याद अभी वही ये देबी त या कहै छली जाइला त केना करी छली आब रहिला काम कर राखो कही ना जबरदस्ती जे हमर घर वाला के याद अबैया कही ए कथी सिखा बुद्धि होई है कुछ ना काम कर चल हमर घर वाला के याद अभी हम ससुरा जेबै हम कुछो नहीं जानै छी प्याज काट जो नहीं हम ओइला काम ससुरा करे लागी जेबै। देख छी पहिया ससुरा जाई हां कनिया एकरा लेबार लेबार के पिटने छो ने से बिसरि गेली फेरो पीट लेबार क हे एगो बात कहै छियै बियाहल बेटी तो सब मारऽ के नहि सोच मैं दुलरी है पहिले बाप दुलरी रहे बाप बौर गेलै तऽ मैं दुलरी भऽ गेली एकरा नहि मारहो ओन्ना नहीं छोड़ा वाला छी बुझलियै अहाँ के बेटी एक नंबर के काम चोरनी है जाले नहीं सुधरत नहीं ताले नहीं ओकरा ससुरा जाय दे बुझलियै सुधार देबै तब जेती कत गेली प्याज काटू कत गेली भाग गेली के कतौ नहीं भगले वे प्याज कटे ही चल फूफू हाँ चल जाइ छी माय ए कत भागतै ये रुक फेर छौड़ीके गधा जकाँ मारतै छौड़ीके ओते मारि मारै ही हम कते बर्दाश्त करू जहिया मलकिनी रही तहियो नहि बर्दाश्त करी रुक तू नहीं रुक ए कथे बुझै छी घर वाला के आदत छै भौजी घर वाला के आदत छै भाग में सो घर वाला के आदत छै घर वाला रुको ना बाबूजी कथी बुझ छी आई ससुरा के बेसी आदत छै कथी बुझ नहीं अभी ओइला खा नहीं घर वाला के आदत छै घर वाला के भैया मजा भैया ये कर तो हम साइन कर दे मारू दीदी मारू my God छाती बेसी छाती वाला धरी रहू छा बेसी मतार के बोली पौरी छा हैं कथी बुझने छी लोग क्या पप्पू आई गेलै रुक तू रुक तू हां छोड़ बा तोरा छोड़ बा हां रुक तू मार दे रुक ना सुन कत गेलै कत गेलै कहाँ गेलै आ जाइए पकड़ैले कनिया तकरा बौरलहवा बाप से भेंट करेबै हां चल महिमा तक अगाडि खोल चल चल हो भैया हमारे घर में जाती हमरा माय के बजा दादा ठीक है ठीक है रुको बुझा दै छी फेर छौड़ीके पीटैत रहतै मलकिनी वही टुटलावा घर में आके बेटी बजबी है बौआ रे बौआ तू शान्त रहतो ने कतौ बची टुटलावा घर में है हाँ हाँ ओते हम जाइ छी ककरो नहि कहियो हमरे शपथ हो ठीक है ठीक है हाँ, 1000 रुपैयो दे बाबू के हम ठीक है, भेंट ठीक। करबै छी जा जा घर जा कुत्ता मर गेलै कोन पुड्डी उड़िया बेटी क्या बेटी बड़े मार मारल का डर तोड़ देलक चुप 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 वो छाड़ा टिकुआ के कहने छली टिकुआ है गोलगप्पा के दोष कहीं गोलगप्पा के कहि देलकै तो भंडाफोड़ कर दू तोरा जान का तुरवैले कहीं हम की जान गेलिए जे तोरा मारतौ कनिको दया धरम नहि लगै एना कर बेटी स्थिर से बिना कहले बैग छोड़ तू अपना ससुरा चल कौन हमहूँ खा लेब ओतऽ रह साला भाई लगे हम एक मिनट नहीं रहब घोघतै ले घोघता घोघता हमहूँ घोघता नहि छी कोइ देखबो करतै तऽ नहि बुझतै चल हाँ केहन लागलो ओहि दिन जे एक भरि के कान में के पठा देने छलै सोना के डिजाइन बढ़िया छलौ गे की कहियो माय गे देवर कमाइ है, हम एमहर बिजनेस करै छियै, सब तऽ कमाइते छियै, तऽ दियै तऽ दियै ककरा? तऽ तू माय छै, जनम देने छै, पालने छै, पोसने छै, तऽ तोरे पठा देलियौ। अच्छा ठीक है, नहि मदद उदद हम सबके करै छी गाँव घरमे। आब सेठानि छी तऽ करबै नहि, ताहि दुआरे तऽ इज्जत मिलै है। हम आ तोरे आशीर्वाद, तू आशीर्वाद दे हमर घरमे सुख शान्ति होत। कोन कुत्ता सब बजे उई उई कऽ के? ले, बादमे बतियाइ छियौ। ले ले ले, अच्छा ठीक है, राखै छी। ले। हाँ? ई मोटकी के देख के तऽ बुझाइ जेना हमर दियादनी है, आ ये धूमी के है? छाट खट से तऽ ओकर मतारि जकाँ बुझाइ है।